बाइलिया न गोदना, आ गोद बाइलिया न गोदना, अपना सैया जी के नमुआ आ लिखबाइलिया न गोदना, आ गोद बाइलिया न गोदना, गोदना आर गोदबाइलिया। रुकू रुकू। अयो मयो दैयो गे, आगे गोरकी पतरकी हमरा बोलाबै छौ गे। हैया कतऽ जाइ छी ओन्नी? गे गोरकी गे पतरकी, सै दुलरी भई दुलरी गे, आगे ओने कतऽ जेबै गे? गे हमर तऽ कामे छियै गोदना पारै लगे। ये गोदना वाली, हम कते दिन से सोचै छियै कि हम अपना बच्चा के नाम लिखबै। बच्चा के? हाँ, लोक अपना सिया के नाम लिखबै छै, हम अपना बच्चा के नाम लिखबै। गे बच्चा हो? हाँ। अयो मयो तयो गे, गे हमर काम तऽ बनि गेलो गे। गे ये भीड़ वाली सब कतऽ हम खोजने फिरै छियै भेष बदल बदल के गे गाँव में, कि हम कतना वाली थोड़ी न छियै, हम तऽ डाइन छियै, डाइन, महा डाइन गे। सबके से बेटा के मुमैर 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 खाय। कथी भन बनाइ छियै? गे ओहे सोचै छियै गे, लोक साई के नाम लिखाबै छै, यार के नाम लिखाबै छै गे, चंपा चमेली अमेली गुलाब पराबै छै गे, हौसली गढ़ाबै छै, हाथ में ब्रेसलेट बनवाबै छै, लेकिन तू पहिला मायन छी जे अपना बच्चा के नाम लिखाबै छी गे। हाँ, हमरा मानता है, हम भगवान से मांगने रही, हे भगवान, हमरा जहिया भी धिया पुता होतो तो अपना सिया के नाम ही लिखा के अपना बच्चा के नाम लिखबै। गे तोरा की पता की ये अंदर लऽ कऽ चल ना ये, एहन गोदना गोदी देबौ, एहन गोदना गोदी देबौ तोरा बेटा के नाम से, हमेशा हमेशा के लेल तोहर कोख सुना सुना भऽ जेतौ गे। चलू ना। गे चल ना। जाओ। घर छै गे तोरा की, ये घर छियै गे? हाँ, यह टुटली मरैया है। आगे सासु ननद सब कहाँ गेलो गे? बसिया। सासो मरि गेली, ससुरो मरि गेलै, आ एगो जे ननद है। हाँ। एक नंबर के नंगटीनी है। अच्छा। हाँ, या तही रहै है, बुझलियै? ओतहि रहै छौ? हाँ, अभी तऽ नौकरी पर गेल है। ओ नौकरी करै छै? हाँ। गे गे एहने एहने मौका तऽ हम तकैत रहै छियै जे कोइ नहि रहै अङ्गना घरमे और तोरा पेटमे बच्चो छौ, इहे मौका छौ जे तोरा पेटमे के बच्चाके मरड़ि मरड़ि कऽ, मरड़ि मरड़ि कऽ। बैसू ने, ये कथी भन भनाइ छियै? गे गोरकी गे, आ? कथी भन भनेबै गे? गे उहे सोचै छियै, एहन जान छौ, सास ने ननैद छौ गे, केना कऽ की करबिही गे? अपना माय के हम बोला लेबै करऽ लागी। अच्छा। हाँ, हमर मतारी बहिन एते प्यार करी ना हमरा से कि बाते छोड़ दिया। हे, प्यार की करै छौ तोरा से? प्यार के हम नफरत में न बदलि देली तऽ फेर हमरे नाम नहि डैनिया नटिनिया। ये कथी यहाँ चुदुर बुदुर करै छी बनी घुमि घुमि के? गे कथी चुदुर बुदुर करब गे, तोरा देख देख कऽ हमरा टेंशन होइया गे गोरकी गे, एक ना एक दिन हम एहि दिन से गुजरल छी न गे। यही तऽ हमरा अहाँके देख के टेंशन होइया कि अभी तऽ जवानी ना है, एते काम करै छी, केना सकै छियै? आगे गरीब आदमी कमेतै नहि तऽ खैतै कतऽ से गे? भगवान एहन सोना सन के शरीर देलकै हन कमाइ ले कि संजोगै ले गे? आइया। गे एक ना एक दिन माटी में जेबे करतै, आगी में जरबे अहाँके करतै। घर वाला नहि काम करैया से अहाँ काम गे करै हम छियै? साँय बहु दुनू मिल कऽ कमाइ छियै गे। गे तब ने कोठा के घर बनैने छियै, ठट से दुनू प्राणी खाइ छियै, टांग पसारि कऽ सुतै छियै गे। ई सब छोड़ू, लू हमरा गोदना गोद दिअ। ठीके छै गे, लागो दै छी। गोदाला गोदना गोरे गोदबाला गोदना, गोदाला गोदना गोरे गोदबाला गोदना, गलिया आयल गोदन हार, गोदाला गोदना, गलिया आयल गोदन हार, गोदाला गोदना, गलिया आयल गोदन हार। सासू जी कहेला बहू गोदना गोदालिया, सासू जी कहेला बहू अरे गोदना गोदालिया, आ सैया जी कहेला गोरी बड़ी सुकुमार, सैया जी कहेला गोरी बड़ी सुकुमार, कैसे गोदाना गोदाई हो, कैसे गोदाना गोदाई धनिया हमार, कैसे गोदाना गोदाई दुखाइ है। धनिया हमार। जी जी दुखाइ अखन कहाँ छौ, दुखैतौ तऽ तोरा। आ, की करै छियै? आशीर्वाद दै छियै? हाँ गे। तऽ दऽ दियौ आशीर्वाद, हैया बैठै छियै। वाली पटना पटन देवी मैया, ओए जते भी भूत प्रेत जते भी देवी दुर्गा छै सब सहाय हो। ओए ओए लिअ ने, आशीर्वाद दियौ ने। हे आशीर्वाद, आशीर्वाद तऽ एहन देबो, एहन देबो जे एके आशीर्वाद में इहे के इंतजार छलै हमरो, और इहे खातिर न जाने गली गली गांव गांव भेष बदल के हम घूमैत रहै छियै। अरे तोरा पेट भरि बच्चा के मार मकसद पूरा भऽ गेलै, पूरा भऽ गेलै। आब हमरा से हाथ मिलावे वाला कोई नहीं। अरे जकरा दिसन ताकबै से जर जर दाह भऽ जेतै, जे खर पर चलबै ओ खर गल जेतै। कतऽ छियै ये बेलना चंगला पुरवाली? लो तऽ खाइ ले लो तऽ। कथी के मागे मागे करै छै? कथी भेल? खाना लो ना खाइ ला, तऽ वैसे धस धस के नौटंकी करने छियै। लो खाना निकाल के लो। बड़ जोर से दर्द करैया। दर्द करैया? दर्द अपने मने केला करऽ लगतै हैं? ये गोदना वाली आयल चले ये। गोदना, गोदना वाली, गोदना वाली अपना या? हाँ ये। अरे भाई, वो दुनिया ही है। ये भाई साहब यहाँ ये। अरे वो डेनिया ही गोदना वाली, वो जे है से गोदना वाली थोड़ी, उल्टे गोदना वाली के भेष में डाइन है, सौसे गांव घूमल है। ई जे पछबरिया टोल पर जे है से यहाँ गोदना वाली है, क देने है ककरा दुन के। यार बड़ी जोर से दर्द करे ये, मेरा पेट फट जाती है। ही तो तके नहीं अब देखी गोदना वाली के हैं। ये हम ही बोला के ले लिया कि हमरा गोदना को दिया हमरा बच्चा के ना। तू ही बोला कर ले। ओए जो बुद्धि कतौ, बुद्धि कतौ। पछबरिया टोल पर जे हल्ला भेल वही से नहीं सुनने रही, नहीं सुनने रही हैं। ये मर जाबे ये। की कहिए? अब बाबा, बाबा के बजा के आनू पड़तै बाबा के। आगे आगे। अब बाबा देखा ना, देखा ना, वो पछवरिया टोल पर नहीं गोदना वाली पेशडेंट छलै। हाँ। सेहा गोदना वाली के बजा के नहीं से आनलक आ देखा ना की कऽ देलकै। देख कनी जे है से बाबा अपन तंत्र मंत्र से कनी ठीक कऽ दह। ए, बाबा कथी छी बेचा यहाँ की छी बेचा? ये मर जा। ए, क्या ललुआ के? गोदना वाली बाबा, गोदना वाली पछवरिया टोल पर पेशने रही है गोदना वाली। ए बाबू हो बाबू ने भगवान के नाम ले, भगवान के। बाबा कनी ठीक कऽ दह, ठीक कऽ दह बाबा कनी। ए, देख देख गोदना वाली एकरा एन्ना कऽ के पेसने हौ, बच्चा के मार के डांस सीख रहा। बच्चा के मार के केहन बात करै छै बाबा? बच्चा के मार के तब केना केना रहबै? बाबा, बाबा ठीक जो। कऽ दह, पेट छोड़ के बान्हि दह बाबा। हेलो, ओकरा फोन करै छै बाबा हो। जीन के, जीन के, हम अपन कंकाल के। बाबा कनी ठीक कऽ दह ने, जीन के बजाबा चाहे बीन के बजाबा। हाँ। लेकिन लेकिन ठीक कऽ दह। चल ठीक हो, रख। है कलकत्ता से काली माई, है पटना से पटन देवी माई, है भागलपुर से भगवती माई, हे गे भगवती माई, हे जल्दी हाजिर होगा, हे हमरा जानी, हे तू ही जानी, हे हमर वचन खाली ना होय, है भागलपुर से भागल बोल। ये भाई के भेल आराम? आँय? उठ। आराम भेल? हे माथा नहीं काम करी हो, जकरा मन हो तकरा घर द्वार में घुसल नहीं छे। बाबा हम नहीं घुसलिए, हम तऽ रहिए खेत दिस गेल। ई मौगी जे है से कोना वाली के बजा के आनलक या जे है से कोना गोदबे के चक्कर में देखना तर जेना मन हो तेना हमरा कोटी में पहुंच जाय छे। फल खाइत रहली हम फल, आ फल के तो हमरा भंकेले है। नहीं कोनो बाबा, बाबा तू तऽ सबके भले ही करै छह, हम लग गेल रहिए। आनंद रे। ठीक है बाबा। जाइ छियौ। ठीक है। आधा किलो सेव लऽ के चलि कुट्टी पर हमरा। ठीक है बाबा, फल लऽ के आबि जेबै। हाँ जल्दी। ठीक है, ठीक है। देखलिए दर्शक बंधु, देखलिए गोदना वाली के जे है से भेष में डाइन सब घूमे है, डाइन सब ओकरा बजा के आनलकै, आ गोदना की गोद देते, उ जे है से कोइखे सुरके के चक्कर में रहे। ताहि दुआरे अहूँ सब जे है से हर इंसान के घर में बजा के नहि आनू आ नहि हर इंसान पर भरोसा करू। चलू वीडियो नीक लागल है तऽ लाइक कर देबै, चैनल पर नया छै सब्सक्राइब कर देबै, साथ में शेयर दबा करब। चलू इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।